मखान, माछ। माछ, ई तीनटा जे छै जे स्वर्गोमे नहि भेटै। स्वर्गोमे नहि भेटै छै। बढ़िया कुर्ता पहिर के जोड़ा लोटा भेट चप्पल नहि चोरी केना हेतै से कहियौ ने। अहाँके कोनो नीक जगह पर जाउ, हँ, अहाँके नीक से नीक वुडलैंड के चप्पल आबि गेल नहि चोरी हैत। एकटा दुर्गा स्थान के उतवारी साइड में खोलि दियौ, एकटा स्कूल लऽ जाके खोलि दियौ। अखन 1.5 घंटा में पैर दुखाइ छै ने यौ? आ पहिले अढ़ाई दू अढ़ाई घंटा होइ छलै। 2.5 घंटा, नेट 2.5 घंटा, 2 घंटा तऽ रहिते छलै। एक बेर में भोजन आ 2-2.5 घंटा। हँ, 2 घंटा। अरे आ दू संजू बरियाती ना, जाय बेर एबै तब नया हाथ, हम अपने नया आदमी छियै ने। हँ, तऽ मनीष के कहलखिन काका परफॉर्मेंस खराब भऽ गेलै, कहियो ने क्लच प्लेट जरि गेलै। एकादशी उद्यापन के भोज में देखियौ आब एहन रौद करकरायल छै, लेकिन लोक सब जमा भेनाइ शुरू भऽ गेल छै। भोज हेतै नहि तऽ दोसर तोर में एलियै ये, मतलब पहिल तोर बैस गेलैये, आब दोसरे तोर में खायब। लोटा दुआरे सब घर से सब आदमी पहुँचल छथि। हँ, लोटा दुआरे सब छथि पहुँचल, आ जे नहि बैसला तऽ भैया देखियौ इम्हर उम्हर इंतजार कऽ रहल छथि। बढ़िया कुर्ता पहिर के जोड़ा लोटा भेट एकेटा भेटत। हमसब खराबो कुर्ता में नयो कुर्ता में एकेटा लोटा भेटै के छै। हैं, नहि भेटतै हाफ पेंट वाला के कुर्ता धोती पर लोटा। वाह, तऽ कहलखिन जे पर हेड छै, तऽ जकरा घर में 9 आदमी एलैया संतोष भैया घर में, तनिका तऽ पिकअप। मैं के सामने वाला दिया अखन 1.5 घंटा में पैर दुखाइ छै ने यौ? आ पहिले अढ़ाई दू अढ़ाई घंटा होइ छलै। 2.5 घंटा, नेट 2.5 घंटा, 2 घंटा तऽ रहिते छलै। एक बेर में भोजन आ 2-2.5 घंटा। हँ, 2 घंटा। अरे आ दू संजू बरियाती। लेकिन दू संझुए बरियाती ठीक रहे भैया, अखन जाओ अब उगता का भाई। पेट लऽ कऽ ओतऽ बैठल रहू, आब चाह देत ओहि लए मुँह तकैत रहू, नाश्ता देत भोरका मे, राति के लेल नहि दिन, आब खाना खुआएत तऽ ओहि लए मुँह तकैत रहू, आब घुमैत रहू, ई सब नहि ठीक। जेल जकाँ अनुभव होइ छलै। हे, जेल जेना अनुभव होइ छलै। हँ, एकदम तऽ। लेकिन हमरा दू संझू नीक लागल। हम नहि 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 नहि। बेगूसराय में गेलहुँ हैं दूटा। हम दूटा गेल छी। बड़ी सुंदर व्यवस्था, हम दूटा में गेलहुँ हैं। हमहूँ दूटा गेल छी, एकटा पिसोत भाय मे आ एकटा कोनो कुटुमे मे गेल रही। हमरा ओहिके बाद से एकटा भेबो केलै सदर ओतऽ खराजपुर मे, हम नहि गेलहुँ। नहीं, लेकिन हम दूटा गेलहुँ हैं, दुनू में हमरा लाजवाब एक्सपीरियंस रहल है। समस्तीपुर मे गेलहुँ। नहीं, एकटा गेल, एकटा गेल रही खगड़िया आ एकटा बेगूसराय। समस्तीपुर सबमे नाइद मे दालि रखै छलैया, हो नाइद मे भात रखै छलै, देखे के हमर पप्पा सब खेबो नहि केलकै रहए नाइद। चप्पल नहि चोरी केना हेतै से कहियौ ने। अहाँके कोनो नीक जगह पर जाउ, हँ, अहाँके नीक से नीक वुडलैंड के चप्पल आबि गेल नहि चोरी हैत। एकटा दुर्गा स्थान के उतवारी साइड में खोलि दियौ, एकटा स्कूल लऽ जाके खोलि दियौ। अहाँ 3 घंटा के बाद दुनू चप्पल ओनाहे उंगरायल, नहि जोड़ा भरिते नहि चप्पल जोड़ा। ई अहाँ कतौ एकरा इस्तेमाल करू। गेलै भाई। हँ, बीजो भऽ गेलै, बीजो भऽ गेलै। मनीष, मनीष हमर आब, लेकिन मनीषो जे चलि गेल बाफी कनि दिन लए, तखन अतरी चौक कऽ गेलै, आब भोजन नहि कयल होइ छै, सब गड़बड़ा गेल। काल्हि रातिमे लऽ गेल पान खुआबऽ विकास, कल्ला हमर धज्जी उड़ा देलक। रातिमे खराब भेलै, अखने ठीक कपड़ा जे सी दैतियै रातिे बेरमे। लेकिन एकटा अनुरोध है जे एते जल्दी जल्दी भोज नहि करियौ, एके बेरमे सब भोज कऽ दै छै। रौतका रसगुल्ला खतम नहि भेल रहै छै कि भोरका रसगुल्ला परसा जाइ छै। आइ तऽ लेकिन बहुत हमरा मोन खुश है जे ई वाला भोज हमरा बहुत नीक लगैए। दिन वाला? नहि नहि, ई वाला एकादशी एकादशी जगह जग वाला। खाउ आ लोटा लऽ जाउ। संगमे किछु दक्षिणो भेटत। 11 11 21 51 जे भेटत। वीडियो बना कऽ फेर भेज। हँ, वीडियो बना काल्हि देखबै खेलिए कि नहि। वीडियो बनेबै ने अजय भाईके बेटा, काल्हि देखबै। हम अपन एकटा आओर सिद्धांत रखने छी, जकर बेटा रहै छै ओकरा बापके नाम लऽ कऽ बजबै छी, ओहिमे कोनो कॉम्प्रोमाइज नहि छै। हँ, 12 साल तक, 12 साल तक के बच्चा जे गाममे मतलब अथी रहल भगिना सब, ओकरा मम्मीके नामसँ, आ जे भतीजा रहल ओकरा बाबाके, फलनाके बेटा, फलनाके बेटा, एना बेटा फलनाके बेटी। मतलब अहाँके नजरमे 12 साल के बाद आधार कार्ड बनै छै ने? हमरा नजरिमे अहाँ तहने होशगर भेलहुँ। 12 साल के हँ, बाद। 12 साल तऽ अहाँ कोइ किडनैपो कऽ सकैए ने, ताहि दुआरे। देखै नहि छियै हमर वीडियो सबमे? हम ओकरो कहै छियै, रोमाके बेटा भेलै ई, अजय भैयाके बेटा। हम सबके वएह कहै छियै। आ कएटा बच्चा कहतौ, मेरा ये नाम है। तऽ नाम पहिले बापके नाम कि पहिले तोहर नाम? पढ़ि लिख I S ताई एस बन पहिले, तकर बाद नाम कहबो। नहि, तैयो कहबै। आ तू अगर मानि ले बड़का आदमी भऽ जेबही तऽ तू कथी पप्पे के नाम, केकर बेटा छी, तऽ वएह कहबही ने। यौ, पहिल बेर बारीक देखलियै भरि जीवन मे हम। अहाँके जहिया से जन्म भेल है तहिया से पहिल बेर देखलहुँ 26 साल मे। मिकू के बेटा के हम नहि देखने रही आ, लेकिन काका, अहाँ रिकॉर्ड तोड़ि देलियै। स्टेपनी आइ कोइ नहि का गाड़ी पंचर भेल तहन लगबै। हाँ, चूड़ा, चूड़ा के भूजा बढ़िया बनती। एक मुट्ठी जेही में राखि लिअ, बुझल जेतै। सब गोटा राखि लेब। हे, लेकिन बेसी चुन ले कहीं चूड़ा। हे, बड़ चूड़ा दऽ देलक है। चूड़ा दही तरकारी हे। अंकित, घोर घार वाला दही किया आनले रे? रह दे ना, राखि दे ना, घरवैया से लस्सी पीते भोर में। हे, राखि दे, आब नया लाग तऽ घरवैया लस्सियो पीते ने गर्मी। पड़ोसिया ने, हम घरवैया कहलियै। हाँ, लाब, आब बबुआ, आब मेरे साहब। चूड़ा दही के भोज में दही नहीं नीक रहतै, मोन लगतै? देखिए, तोरा दुआरे रे भाई विकास, हमरा लग बैसने फायदा भेलो। बस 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 बस, नहीं, साइड में दियो ना। बस, नवेद दियो हो। ई एकदम शुद्ध मिथिला का भोजन भेलै। हाँ, शुद्ध ब्राह्मण भोजन, चूड़ा दही तरकारी, नून मिर्चा आ गेलै हो ने। गल दायाँ बेमारी देखले, खुआ गेलै। कोनो बात नहि, हैया हमहूँ सब दै छियै। आब मुँह पोछले रे? कोन मुँह पोछले? मुँह पोछले, पोछले, पोछले। हाँ, बस, आब गोतने रह। काल्हि व्रत केने रहै? व्रत केने रही मुकुंद? काल्हि व्रत केने रही एकादशी के? जियो रे। आ भोज छोड़ि देलकै, शाबाश। ओ बेचारा बच्चा छै ने, दाहिना बाबा नहि देखेले, घीच देलकै धपसँ। अंकित तो देख नहि पेले जे सब पास रहे ताहिमे। हाँ, भूख रहे लागल आ वएह सब शुरू केलकै। नहि, लेकिन एकादशी यज्ञ के अहाँके जे होइया भोज, एहिमे लोटा कते आदमी के पत्ता तक खींच कऽ लऽ अबै छै ने। जे जाय बेर अबै तब नया हाथ, हम अपने नया आदमी छियै ने। हाँ, देखी, हमरा चक्करमे एकरो फायदा होइ छै। चीनी लेने आबऽ। अहाँके आबि गेलै। आब आम नहि ने भाई, हमरा दियौ। हाँ, एखन एखन खाइ छी, धीरे धीरे टेस्ट करबै बादमे। देखै छियै, भोजमे माहौल कखनो गरमा जाइ छै, कखनो ठंडा जाइ छै। कहै छै सबरी जेना चेक कऽ दियै बैठ कि। मनीष, आम केहन है? कारबार के गमक आबि रहल है। लालमोहन, रसगुल्ला। रसगुल्ला। आब ककरो नहि देखायल, तते भोज भेलैया ने। दू टा के कहै आयुष यौ, पापो है। चूड़ा दही पर आब अहाँ लए भात दालि कऽ देत। हाँ, चारि नहि नहि, मनीष के दऽ दह। हाँ, भऽ गेलै। मनीषो के देलियै, नहि तऽ हमर बच्चा सेवे करत। दुनू खाइ छै। रातिमे खूब खेलक है, हाथ पैर छोड़ि कऽ। मनीष के कहलकै, काका, परफॉर्मेंस खराब भऽ गेलै, कहियो ने क्लच प्लेट जरि गेलै है। हबे देख, नहि तैयो अहाँ क्लच प्लेट जरि गेलै। ओवर एंड आउट नहि छै। पटना से पान पर से एलखिन हँ, एलखिन हँ एते दूर से, एते दूर से एलखिन हँ, प्रेम छनि तें ने। दोस्ती अपने लोग कहै छै। मखान, माछ। माछ, ई तीन टा जे छै स्वर्गो मे नहि भेटै। स्वर्गो मे नहि भेटै छै। ताहि दुआरे एते खुआ दै छियै। मिथिले स्वर्ग छै से कहियौ, पटना से स्वर्ग छै ओहि मिथिला मे ककरो। की अपन गाँव सन के हमरा एकोटा गाम देखाबऽ जे मिलै के होइ जे ई सब कम्युनिकेशन। कनेक्टिविटी से लऽ कऽ हर चीज मे। कम्युनिकेशन के मामला। आ कनेक्टिविटी, हमसब जतऽ बैसल छी, कोनो अहाँ लोकेशन, कतौ शहर मे केहनो लोकेशन लेबै, एहन लोकेशन नहि भेटत। हाँ, रेलवे स्टेशन 5 मिनट में, एयरपोर्ट 20 मिनट में। आब तऽ हमरा सबके 20 मिनट मे एयरपोर्ट भऽ गेल, से बुझू। 5 मिनट में रेलवे स्टेशन। ककरोल गाँव मे अगर गाड़ी रखने छी अहाँ तऽ पेट्रोलो भरबऽ लए गाँव से बाहर नहि। गामे में पेट्रोल भेटत, सीएनजीओ भेटत। सीएनजी भेटत। घरे भैया, घरे घरे वाईफाई भेटत। आब ऐसा बेसी की चाही, ऐसा बेसी की चाही?